हर हर महादेव। आइ हम सब गोटे कुशेश्वर स्थान आबि कऽ भोले बाबाके पूजा अर्चना केलहुँ। बहुत ही भव्य आओर बहुत ही सुन्दर मन्दिर। दूर दूरसँ मिथिलाके अलग अलग प्रान्तसँ लोकसभ एतऽ आबै छथि, पूजा करै छथि। भोले बाबा जे छै बहुत ही मनोकामना सभक पूर्ण करै छथिन। ओहि क्रममे हम बेनीपुर प्रवासपर छी आओर ओहि क्रममे आइ भोरे भोरे एलहुँ नहा धो कऽ। आओर ओकर बाद ई एरिया पूरा जलमग्न एरिया छै, एतऽ बाढ़ि होइ छै बहुत। दुनू तरफ जे छै रोडके बायाँ तरफ दाहिना तरफ पानि रहै छै, पूरा जलमग्न एरिया छै। ताहि क्रममे एतऽ माछके सेहो जादा जे छै जे उपलब्धता छै। हर होटलमे बाबाके मन्दिरसँ कनि 200 300 मीटर आगू खाली अहाँके माछ भातके होटल, माछ तरैत अहाँके दोकानदार सब भेट जेता। ओहि क्रममे हमसब आइ माछो खेलहुँ, भातो खेलहुँ, बहुत बढ़िआँ, बहुत नीक लागल। सङ्गमे हमसब सबगोटे आयल छी। भैया सब अपन अपन बात कहता। भाईजी राजेश ठाकुर जी। बहुत नीक लागल, हिनका संगे एलहुँ, बाबा कुशेश्वरके पूजा केलहुँ आओर एखन हमसब घरके तरफ जा रहलहुँ हँ। रूपम झा। हर हर महादेव। बड़ी खुशीके बात अइ जे अखन दरभंगा मझौरामे आयल छी आओर बाबा कुशेश्वर नाथके दर्शन भेलै तऽ बहुत नीकसँ दर्शन भेल आओर बहुत नीकसँ एतऽ देखलहुँ हँ से बहुत उपलब्धि। एहिसँ हम 4-5 साल पहिले आयल रही, ताहिमे आ अखनमे बहुत दिनो दिन बढ़ल जा रहल अइ। दोकानसँ लऽ कऽ खाना पीनासँ लऽ कऽ हर तरहके सुविधा एतऽ भऽ रहल अइ। हर हर महादेव। लिअ। बहुत धन्यवाद, सबगोटे अपन अपन बात रखलहुँ आओर हमसब आब जे छै जे वापस जा रहल छी घरके तरफ। आओर जे सब जे छै जे नहि आयल छी सबगोटे जे छै जे अवश्य एतऽ आबी। आओर ई देखै छियै ऊपरमे जे छै जे पूरा भोले बाबाके पूरा लगेला जे हर हर महादेव कऽ कऽ पूरा सबटा देखै छियै, पूरा लाल लाल लगैए, बहुत नीक लागल। आओर सबगोटे अहूँ सब आउ, भोले बाबा अहाँ सभक सेहो मनोकामना पूरा करथि आ ओहिके बात रखैत देखियौ हमसब जा रहल छी, आब आगाँ बढ़ि रहल छी, गाड़ीमे छी। हर हर महादेव।